एते दिन ओकरा छोड़ि के केना के जा सकै छी। यौ। हाँ। एगो बात कहू? कहू ने। अहाँ जे हमरा दीदी घरे रहै छी तऽ हमरा केला नहि बोलबै छी? ओ अहाँके दीदी रहे ने, ताहि कारण से हमरा बोलबे में डर लागैत रहे है, नहीं तऽ बोलबे के तऽ हमरो मन बहुते रहे है, लेकिन की करू, मजबूर रहै छियै। यौ, अहाँके हम बहुते माया कऽ देली। अहाँ से हमरा जरूरी बात करके उठू तऽ। कोन जरूरी बात करके कहू तऽ, कहू। हाँ। अहाँ हमरा से एगो वादा करू, अहाँ केहनो हालत में रहब लेकिन हमर साथ छोड़ के नहीं जाए, बुझलियै? कहे कि हम दोसर कोई के देखे छियै एहने प्यार के झांसा दऽ के बीच रास्ता में छोड़ के चलि जाइ है। अगर एहन कोनो बात है तऽ हमरा अभी तक कहि दू, बुझलियै? अहाँके हमरा प्रति विश्वास नहीं है? एहन बात अहाँ केना बोलै छी? ओ विश्वास है, ताहि कारण से हम अहाँ से माया करै छी ने, कैला कि अहाँ कतऽ आसमान आ हम कतऽ धरती। तब अहाँ ई विश्वास अहाँ अपना बना के राखू, बुझलियै कि नहि? आ कहियो नहि अहाँके मन है कि हमरा वादा कर देती तऽ हमरा साथ नहि छूटते, ठीक है, कोनो बात नहीं। अहाँ वादा करेबै तैयो, नहि करेबै तैयो, अहाँके हम वादा करै छी, एक जन्म तक, 7 जन्म तक अहाँके साथ नहि छोड़ब। भेलै ने? चाहे हमरा जे करऽ पड़े। हमर दीदी अभी पितायल है, ओकरा हम केनाहितो के मनाइए लेबै, चाहे हमरा गोर पकड़ऽ पड़े, चाहे जे करऽ पड़े, लेकिन ओकरा साथ हम धोखा नहि कर सकै छी। एते बड़का धोखा हम नहि कर सकै छी। हम तोरे घर पर जाय छलियो, नीक भेलो जे तू रास्ते पर भेट गेली, हमरा तोरा से बात करे के है। कथी भेल मलकिनी, एना केला बजै छी? हमरा से कोन गलती भऽ गेल से? कथी भेलै? आइ गई, तू जान बुझ के अनजान बनै छ, माय बेटी के एके पेट हौ? आइ मलकिनी, हमरा नहीं था छल है, धिया पुता है, माफ कर दू। ओकरा तरफ से हम ही माफी मांगे छी, गोर लगे छी। तोरा सनक गरीब आदमी जेहे थारी में खेल के वहे थारी में छेद कर देला। आइ तू बेटी के कथी संस्कार देने छी जे धनी घर के लड़का के पटा के आ महारानी बने के, मलकाइन बने के? आइ मलकिनी, हम ओहन कुछो जा, मलकिनी मलकिनी हमरा लग नहीं कर, अपना बेटी का सही दिले न त न जीते जिंदगी हम काट देबो ओकरा आ जिया नहीं देबो। हे मलकिनी, गोर लगे छी, हमर बेटी नादान है, एना नहीं बोलू। ओकरा हम बहुते समझेलियै, औरो समझाबे, आइ दिन से नहीं करत ओहन गलती। तू अपना बेटी के समझा चाहे नहीं समझा, ओइसे हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं है, लेकिन एगो बात तू कान खोल के सुन ले, हमरा घर पर अब जते हिसाब बारी हो कहले जे ढौआ है तो हम दऽ देबो, आ बेटी के समझा दिया हमरा घर द्वार नहीं आवे के लागी, हम ओकरा काम से आइए निकाल लिए। ओहन ओहन लड़के में हजार को भेटते नौकरानी, बुझली? हे मलकिनी, एना नहीं बाजू, अहीं सब तो हमर दाता छी, अहीं अहीं सब दूगो चित दै छी तऽ हमरा सबके गुजारा चलिए। इतना छोट मोट गलती के लागी एते बड़का सजाय नहीं दियौ। हमर बेटो न कमाइ छै, भूखले घर में मरि जेबै तीनू गोरा। आ चाहे तू मर जो आ पजर जो, ओइसे हमरा कोन मतलब? आय हम ई छलियै मूर्ख जे तोरा बेटी के अपना घर में रखली नौकरानी बना के, हमरा पागल भ गेल छी हम ई टेंशन सब देख के। भगवान, कोन कोन दिन देखाबे जा? घर वाला तऽ चुनिए लेला, एगो बेटा है से ओ निकम्मा। बेटी पर विश्वास कैली, ओ हमरा ई दिन सब देखाबे। अहाँ एनी कतऽ जाइ छियै? आइयो अहाँ कते बड़का बेमान छियै, हमरा एको बात नहि कहलियै अहाँ शहर जाइ छी। यौ, अहाँके हम बतैती, लेकिन कथी कहू, हमर दीदी हमरा मजबूर कऽ देलकै शहर जाइके लागि, ताहि लऽ के एहन कोनो बात नहि हमरा मनमे, बुझलियै? बुझलियै, अहाँके मनमे कोनो एहन बात नहि, लेकिन एक बार हमरा बताबल जरूरी नहि छल अहाँके। अहाँके नहि बतेली, ओहि दुआरे हम नहि गेली शहर, हुनके तऽ अहीं लए आबै छली। हम दोसर कोई के मुँह से ई बात सुनलियै तऽ हमरा कते टेंशन भेलै, कते टेंशन भेलै। बाते छोड़ि दियौ, अगर अहाँ हमरा नहि मिलतै तऽ हम पागल भऽ जेतै, मरि जेतै, कटि जेतै। हे आब नहि कानू, बुझलियै? आब हम चलि एली अहाँके छोड़िके, हम आब कतहु नहि जायब। नहीं, आब हम अहाँ से दूर नहीं रह सकै छी। अहाँ कुछो करू लेकिन अपना पास राखू, हमरा अभी शादी करू। अहाँ पागल छियै? अभी अहाँ कहै छियै शादी करऽके लागी, अभी हम केना के शादी करू? जेना करू लेकिन करू, बुझलियै? अगर अहाँ हमरा से शादी आइ नहीं करबै ना तऽ हम जहर खा के अपन जान दऽ देब, बुझलियै? अहूँ कथी चाहै छियै, दोसर जगह छोड़ि दियै? एक पागल, अहाँके हमरा पर विश्वास नहीं है? यदि विश्वास नहीं है ने चलू शादी करै छी, चलू। की भेल मलकिनी, केला माय के खोजै छियै? हेतै कथी, तोर माय पैसा लऽ ले है, नीचे से घर में सुतल रहे है। कहिया देतौ तोर माय 25,000 रुपया हमरा? ए मलकिनी, एना केला बजै छियै? जहिया होत तहिया दऽ आयत। अच्छा ठीक है, तोर मतार एतौ ना तऽ मतार के कहि दियौ मलकिनी आयल छौ तोरा खोज, ओकरा हमरा घर पर पठा दियौ, बुझली? काज है कनिका। अच्छा ठीक है, अयती तऽ पठा देबै। एगो बात कहू तऽ मलकिनी, अहाँके भाई ओहि नौकरनी के साथ छोड़लक कि नहि छोड़लक? केना नहि छोड़तै, ओ हमर भाई है, हमर कहल नहि मानतै, हम जे कहबै से नहि करतै। ओकरा पठा देली लुम्बिनी पढ़ल ला, चलि गेल। देखली मलकिनी, हमर बात सच भेल कि नहि? कहली ओहि नौकरनी के घर से निकालि दिएला तऽ निकाल लिया। हमरा कोन फरक पड़लै, भना भेलै, नीक भेलै, जे भेलै से भेलै। हमर भाई टाइम पास कऽ के छोड़ि देलकै ग, इज्जत पर पड़लै ओकरा। हमर भाई तऽ लड़का है। से भेली से भेली, ई बात छोड़ू मलकिनी, एगो बात कहू तऽ, हम देखे ने खराब छियै? अहाँ अपना भाई जोरे शादी करा दिअ ने। दैया गे दैया, तू कोन दूध के धुलल छी गाय? आँय, तू तो एक खानदान के छी ना, देखै छी धनिक मानिक तऽ कथी मनो कब्जा कऽ ली। आँय भागल जा की ई करा देती तऽ की भऽ जेतै? मलकिनी बड़ा उठल है। My my गे का चलि गेल ना बैठल छै my? कथी भेलो तोरा गे? कला छै उदास बैठल है ना? नहीं कुछो बेटा, ओहने बैठल छी। ना ना, हमरा न मन मानिए, तू एना उदास बैठल छै पक्के तोरा कोई न कोई टेंशन हो। हमर क्रिया तोरा माइक कथी हो से बोल, कला कनी छै? केला न कानू। कथी भेल? बताओ तोरा आई कथी भेले हमरा साथ? कौन न तो मलकिनी चलिए भेटल रास्ता पर, दही के बात कहीं कहलक गरीब गरीब कह के टसके के काम से निकाल देलके। उतने न याद है कि हमरा हाथ उठा देलक। बिजली धम दूसरी तोरा पर हाथ उठल को सार के बेटी के तो कुट कट्टा लेके हम काट देल जाय छी। रे बेटा रे, बात सुन रे, आई तोर बहिन गलत कदम उठल को हुआ तब ना आई हमरा पर हाथ उठेलक आ बात कहलक। आय ओहो दिन रहियो तोरा समझैले आ ओकरो रहियो कहले। जब अपने बहिन नहीं उठी तो दूसरा के तू कथी करबी? उ सब बड़का आदमी कोनो बात में फंसा देतौ, आय जेल पुंगा देतौ, थाना पुलिस करत तो निमन लागत हमरा। ठसकी अपने एक नंबर के पागल हो, ओकरा हम समझाबित बुझाबित रहलिए कि उस साला सब अमीर आदमी सब है, उ कहियो ना साथ देतौ। आब कह अभी हौ कहाँ उ छौरी? ठसकी हौ कहाँ? तू शांत हो न बेटा, एते पितैला से काम नहीं चली है। कते गेली नहीं गेली से बाद में देखी छियै ना। तार के कथी करू, घरे आयल रहलिए खाना खाए तू कोन बात सुना देले, कोन टेंशन? नहीं चिंता कर ने बेटा, खानो खाए के मन ना आब हमरा करी। सुन न, कैला न खाना खैबे? आय खाना न खैबे त केना होते? ठसकी के समझाबै छी बुझाबै छी, कैला न बुझती? एक बेर नहीं बुझती, दू बेर नहीं बुझती, बुझबे करती। चल खाना खो। चल ओकरा खोज के ला जल्दी। कहाँ अरे घरे भौजी की नहीं है? भौजी, भौजी, ए भौजी। के छी? कनी आओ तऽ कनी बाहर आ। कनी भौजी एगो जहाँ से बड़ इमरजेंसी काम है, ताहि दुआरे एलियै हम भेंट करऽ के लागी। की भेल से? कोन इमरजेंसी पड़ल ग? ए भौजी, हमर साउस हॉस्पिटल में भरना, 50,000 रुपया कनी सम्हारू ना, हमरा बड़ जरूरी है भौजी। ये बौआ, एहन बात छलै तऽ 2 दिन पहिले कहऽ के चाही ना। आब पैसा कौड़ी तऽ हम घरमे नहि रखै छी, बैंकमे रखै छी। आब साँझो पड़ि गेलै तऽ हेतै बैंक से छोड़ा के लाबल? एना करू ना भौजी, काल्हि भोरे भोरे हमरा दिअ ना 6 बजे तक। अच्छा ठीक है, 6 बजे तऽ नहि होतै, 10 बजे बैंके खुलै छै, अहाँ 12 बजे आउ ने। हेतै, देबै ने, खाली फाइनल बात कहू ने, देबै ने? होतै, सम्हारि देब, नहि कोनो बात। भौजी, अहाँके भाई तऽ बहुते पढ़ल लिखल है, नौकरी करत? बौआ, कतऽ है नौकरी के सीट निकलल? हम जे काम करै छी जे ऑफिसमे ने, वएह ऑफिसमे हम जे लेवल पर काम करै छी से बड़का पोस्टके सीट निकलल है। एहिमे बेसी नहि, 3-4 लाख रुपया खर्चा लागत, बुझियौ फिक्स भऽ जायत सब दिनके लागी। 3 लाख टका कोन बड़का बात है बौआ? अभी हमर भाई कहै छै पढ़बै लिखबै तकर बाद नौकरी कोनो करतै। भऽ जाइत नहि भौजी तऽ सब दिनके लागी नीक रहैत की, ताहि दुआरे हम कहली गऽ। आ ठीक है, ई बात अहाँ हमरा कहलियै ने तऽ हम अपना भाईसँ पूछबै, तब हम अहाँके कहब जे की करतै ओ छोरा। हेतै भौजी, बुझिके हमरा कहि देब, लेकिन काल्हि हम अबै छी 10 बजे। आ होतै बौआ, जाउ। होतै, लू तऽ लू।